मम्मी कोची कोची क्या छा रे क्या छा हम जी अरे सरबा यह बुझाया बारी में का सबटा लुटी तोड़ लेलक हन हम का तोड़लिए त के तोड़लक के सब तोड़लक के तोड़ के यदि तू नहीं तोड़ली तोरा ई अंगना देखेल कब के आ तू केकरा ढूंढ रहल छी हम मम्मी के ढूंढे छिए मम्मी के ढूंढ रहल छी रे शर्मा रे केकर तू जन्मल छै केकर बेटा छै आ तू एतऽ किया मम्मी के खोजि रहल छी हमरा बाँस लगलै हन इएह घर में छै मम्मी रे दोसर कोन अंगना में होतौ नो एहि दुआरे बाजलै जकरा जकरा शादी आग के लिए से हमर मम्मी छै अरे तोरी में आ बुझलियै बात आँय यानी जे मौगी के हम बियाह कर लेलियै हन ओकरा ई खोजि रहलै हन हम्म? निकाल मम्मी के रोक हम पूछै छौ अपना बहू से रोक कहाँ गेलियै ए ओठा वाली है की भेल आ इधर इधर कथी है ई छौड़ा कहै है कि हमर मम्मी है हमर मम्मी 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 रुक के नमन किया करै छै मम्मी कथी भेल नहीं के है? नहीं लागै छै ई हमरे बेटा है ये आइ के बेटा है हाँ बुझियौ ये वएह घर वाला के बेटा भेल हाँ पहिले जब शादी भेल छलै ना उहे के हमर ई बेटा है कर बुझियौ एकरा कहियौ रिलेशन खत्म भऽ गेलै जब अहाँ ओहि सैं के छोड़ि देलियै तऽ ओकर बेटा नहि मम्मी भेलै की भइए बजाउ तऽ। हाँ ठीक है कहै छौ तोरा जे जनमैल कौ कर फुटवा के कही कमा के खेतो बता रही हम नहीं लेब हम लोग तोरे लग मम्मी ना है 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 ना हम लोग तोरे लग नहीं नीक लागे छलै घर देखै छी जनता मारबौ छुतर पर छुतर के लाल कऽ देबौ आँय हमरा मार जे दुख देलक कर फुटा तब ना हम बियाह कर लेलियै त ने कमा के दै छलै ना कुछो हाँ तो मम्मी मम्मी नहीं कर ए, ए लड़का। तुम्हारे मम्मी से मैं बियाह हाँ। कर लिया अब रिलेशन खत्म हो गया ये मेरा पत्नी हो गया है ना आई दुआरे तुम जो है यहाँ से जाओ जिसका तुम बेटा है जिसका जन्मल है वो तुम्हारा बाबू जो होगा। ऊपर फुटा तोरा कमा के खेतो हम नहीं कमा के खेबो जो तोर फुटवा नहीं तन चौकता कहीं का डिस्टर्ब कर दिया दोनों से बहुत सोए हुए थे घर में आए चल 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 कहाँ कहाँ से झंझट को जो है तुम छोड़ देती है झंझट कथी छोड़ दिए हमरा दुख देलक तब ना त शादी कर लेली आ तो बच्चा के कमा के नहीं खावे ओकरा कोर फुटल बदर खोतल कोर फुटवा के तो जे हमरा लगुन भेज दे बच्चा को समझा देना चाहिए ना समझाना आय। चाहिए कि अब जो है तुम्हारा रिश्ता हमारे बीच नहीं रहा पप्पा पप्पा के है बाबूजी क्या रे की बात हाँ मम्मी लग गेल छलै तऽ नहि रखल के त नहीं रखल के तो हम की करियो हमरा लग तू कथी रहली हन तऽ हम रहबै कतऽ जत्ता जो मर जो चाहे कर जो कतौ चल जो मैं जे जनमे को त मैं त न जेबी कि हमरा तक तू कथी लाबै छी जगदा लग तू ने हम कथी जनमेली हाँ रहबै हम तोरे नहि तऽ हमरा लोग सब हमरा दुसते कथी दुसतौ? नलुआ नलुआ कहतै अपना जनुआ चिता जनुआ नहीं कहतौ मैं के ठिकाना ना हो बुढ़वा मर्दवा से बियाह कऽ लेलको हैं जो मैं तर हमरा त नहीं रह रहबै जे नहि फेर देख, हमरा त तू नहीं रह हम देखै छी हम बियाह कऽ लेलियै ने हैं अब तोहर मैं के जरूरी नहीं हमरा त जब तक गेलो तत जो चल निकाले तत जो जो नहि नहि जेबै नहि जेबै अच्छा गेला की नहीं कि फेर देखबी मार के पटा कऽ देबो चुपचाप जब तक मैं रहो तब जो मैं तारे गो रहबै एते एते हम कथी रहबै रहबही? कतऽ मम्मियो मारि पीट के भगा देलकै हाँ तो मम्मी मार पीट के भगल को तो पप्पो तोरा आरती नहीं उतारतो चल निकल यहाँ निकल यहाँ चल मारे आरती चला मारे के बड़ स्वागत है नहीं मारू ना जनमाबे में आ की पता कि तू हमर बेटा छै कि केकर बेटा छै हैं उ तोर माय जानतो तोर माय हो एक नंबर के छी हतरी खलाइ रहो कर हैं जे हमरा छोड़ के दोसर बुढ़वा मर्दवा संगे बियाह कऽ लेलको अब देखै छी तोर माय के चिढ़ा के हमरे कते सुंदर कन्या लड़िए बियाह कऽ लेली चल निकल यहाँ से चल ये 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 जो दो टपिया एते नाम तो बेइज्जती करबा तो तेल कथी लगबा केकरा से बेइज्जती करबी केकरा से बेइज्जती तू करबी अपना पंचायती सब बजेबो ये। चल बंद बीत भर के छोरा तू हमरा पर पंचायती बैठेबी तेल ले तू मैं पर पंचायती बैठा गन जे दादी छोड़ के भागलो नानी तकरा पर पंचायती बैठा हम जे क्या तूरे पंचायती से दर्द लगो तो देख ले के मारै छथिन ते अनेरुआ धनेरुआ कहीं मैं जन्मा के छोड़ देलको बुढ़वा मर्दवा से बियाह कऽ लेलको आ हमरा तोरा पप्पा तू देख ल पप्पा तू देख ल अरे जहिया पप्पा छलियो तोर मैं हमरा साथ में रहल छलियो तहिया तोर पप्पा छलियो आ तो हमरा बात के छोड़ू ना जे भेलै से भेलै चलू अंदर आ तो हमरा अपने कनिया भेट गेल आब एकर धिया पुता जे होतै से ने हमरा पप्पा पापा कहत साला पप्पा पप्पा चल चल आउ अंदर। डीलरवा बजर खसुआ दानो लिंक नहि करबेलकै आ रौद में जे छै एते रौद में एते गर्मी में जाइ छी आ बेर बेर घुरि कऽ आबै छै ओकरा बजर खसा दियौ डीलरवा के। हाँ, देह पर बजर कहाँ गिर जाए। दूर कहाँ गिरे एते गर्मी हर हर ई बजर गिर जेतै ओकरे पर से एना गिर जेतै ओकरे पर हर हर। यौ बौआ ये बच्चा कौन कौन है ये? की भेल कथी लए कनै छियै बैठू माँ। हमर बाबू चले ने तो शादी कऽ लेलकै। शादी कऽ लेला? ओ, तकर बाद मम्मियो कहलकै दोसर लड़का जे रहे शादी। हे भगवान बुझथिन बुझथिन केहन केहन युग जमाना चललै। आइए कहू तऽ मर्दावा कऽ लेलकै तऽ कऽ लेलकै ई मौगी के देखियौ मौगियो एकरा छोड़ कऽ दोसर बियाह कऽ लेलकै। आब जाइ छियै माय लग गेल छलियै तऽ नहि रखलकै। माय लग गेलै तऽ नहि रखल भगा नहि, देलक। हँ, गैबो पियै लए नहि देलकै। ओहि मौगी के तऽ पिल्लुआ फड़तै पिल्लुआ हर हरी बजर गिरतै मौगी के। एहन धोथिया मौगी एहन सुंदर बच्चा बुझियौ के तऽ। छोड़ कऽ दोसर ये शादी कऽ लेलकै ये। बाबू लग गेलियै तऽ बाबू मारि पीट के हमरा खूब भगा देलकै। अब बतबथिन माय कि माय लग गेलै तऽ माय लग भगेलकै आ बाप लग गेलै तऽ बापो भगेलकै। अब दुनू के दुनू अपना ऐश मौज कऽ रहलै हन बियाह शादी कऽ बेचारा कऽ। अवस्था पर आइ बच्चा के बोल बुदरू के देख लियौ की गाँव में सब की कहतै दशा हो रहल। लोग सब बुढ़बा खूब बनबै छै अनरुआ अनरुआ के। यौ बौआ बुढ़बा किया नहि बनेतै दुनिया वाला के की छै दुनिया वाला तऽ ताना मारे में पीछे थोड़े रहै छै लेकिन गलती तऽ ओहि धोछबा धोछिनिया के छै जे दुनू जे छै जन्मा लेलकै आ जन्मा कऽ दुनू के दुनू दुनू दिस भऽ गेलै। दुनू खूब मारि अथी करै छै आब केना की हेतै। नहि लेकिन एहन नहि होय देबै हमसब। अरे गाँव में रहला से एहन किया होय देबै। आइ जे छै एकरा छोड़ कऽ my बाप कऽ लेलकै काल्हि दोसरो के मन भरि जेतै ताहि चलते जे छै चलू कहाँ है अहाँके my बाप हमरा देखाउ। एके गो देखे से ना देखा हो जाए तेरा बच्चा के छोड़ के ई कऽ चलू ले, तऽ हम को भी केना कऽ कर हम धोथिया के ना धोथिया के हम अखने हम बेज्जत बेज्जत ले कऽ देले। आइ कहू तऽ जन्मा के बेटा के आइ एना कुत्ता बिला जाके छोड़ देता नेरुआ ढनेरुआ जैसा छोड़ देता। सुनो ना हम जा रहे हैं काम पे थोड़ा लेट से आएंगे आने में थोड़ा हमको टाइम लग जाएगा। अच्छा ठीक है जल्दी आइएगा लेकिन। ठीक है जा रहे हैं। बाबू फिर आ गई सरबा फिर आ गई यहाँ। अहाँ के शरम नहि होइया आँय? कहू तऽ ई छोट बच्चा के जन्मा लेलियै आ केकरा बदल छोड़ के अहाँ जे छै दोसर बियाह कऽ लेलियै आँय? यो कनिको शरम होइया अहाँ सबके? हाँ, ठीक है तऽ कहै ई, आ, आ, सौंसे बौआ घुरे है जैतै अहाँ सबके लाज शरम नहि होइया? अरे लाज हमरा शरम पति नहि- के लाज शरम होतै, लाज आँय? शरम रहितै तऽ ई सब एहन कांडे एकर नहि मैं करतै। जे है मैं दोसर बियाह कऽ लेलकै बुढ़बा मर्दाबा से तऽ हमहूँ अपन दोसर बियाह कऽ लेली। ओ तऽ अहाँ दुनू जे छै बियाह कऽ लेले ओकर की हाल होतै? नहि एते जे अगर छल बियाह करे के चारि गो शौक तऽ नहि जन्मैती। तऽ हम थोड़ी जन्मेली एकर माय ना जन्मेलकै कि हम जन्मेली? जन्मेलकै। अरे आय आय सब सन के आदमी सब जे छै ने गांव के इज्जत समाज पर पड़ै छै बुझलियै कि नहि? अहाँ सब जे छै समाज के इज्जत प्रतिष्ठा सब जे बेच के अहाँ सब खा गेलियै। अरे मैं हमरे गलती है कि मौगियों का गलती है? आँय? अरे मौगी के गलती छै तऽ अगर अहाँ भोल मर्दाबा रहती तऽ मौगी के समझ के रखती। उ बुझलियै रहबे कि नहि नहि? केलै हमरा सम्हार में आ उ जेना बियाह करके बुढ़बा से तऽ छोड़ा के लऽ जेतै ना। हमरा पीछे लागल, हमरा पीछे लागल। अरे मारे नहि रहल। अहाँ मर्दाबा नहि छी जे मौगी के समझ के रखती। आँय? अहाँ उ मौगी जे छै बियाह कऽ लेलकै अहाँ जाकऽ कऽ लेलियै एगो के जे जन्मा देलियै हन उ जन्मायल जे छै उमर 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 कहै छै अनेरुआ ढेंगरुआ जकाँ जे छै सौंसे गाँव में बौआयल फिरै छै आ जहाँ जाइ छै तहाँ दूगो ओहि बच्चा के सुना देब ओकर की दोष है यौ? अनेरबे कहै। अच्छा ठीक एते बात जे हमरा समझाबै छै ने तऽ चलू उ मौगियो के जाके ओकरा कहियौ। चलू ने ओहि धोछिया के हम चलू तऽ तब हम ओकरा लऽ के एबै। ओहि धोछी के हम चलो की डाली। करबै? चलू चलू तुम इसको रखो। चलू तऽ। इसको रखो। ए चलो चलो चलू ओकरा कहबै तब हम बुझब अहाँ सबके समाज के। चलू ने पहिले। ओकरो ने बेइज्जती करबै। अरे पंखा डोलाई देब ना ये सजनिया पंखा डोलाई देब ना अरे पंखा डोलाई देब ना ये सजनिया पंखा डोलाई देब ना कि ठोपे ठोपे चुआई है यहाँ के पसीना ये रानी पंखा डोलाई देब ना। हाँ, हाँ। पंखा डोला। खूब पंखा डोला। मौगी के तऽ आरो शरम नहि होइ। आइ के आइ मौगी के तारा जुअनका के छोड़ि कऽ आइ बुढ़बा से पंखा डोलबबै। पंखा जुअनका तऽ ठंडा तऽ नहि कहतै लगै। जोड़ के लऽ कऽ चुनी में जोड़ देबै हम की? आय, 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 हाँ? अहाँ से किया ई बोले ला? कथी के लाज शरम? जोड़ के कमा के नहि खेतै तऽ दोसर बुढ़बा से बियाह बुढ़बा कमा के खेबै छै बुढ़बा ए, अहाँ सब के छियै? तऽ बुढ़बा से नहि बियाह करतै तऽ जोनका से करतै बियाह। हाँ गे हमरा तऽ पिलुआ पड़ल है। के आदमी आँय? छियै, आर के एते छियै? सुंदर मर्दाबा के छोड़ के तोरा बुढ़बा मर्दाबा पसंद भऽ गेलै ने? तोरा से चिकन कऽ लेलिए हम ए बहुत। कौन बुढ़वा है? बढ़िया कौन है ना? बुढ़वा है? हैं? अरे तू अखनो बुढ़वा मैं छै। चार गो छड़ा के उठा के बजा देगा, सीना के हाथ तोड़ देगा। आय, उठा के बाजारे से मर्द ने कहला ये जवान ने कहला ये दाढ़ी मोछ पाकि गेलै तऽ बुढ़बा भऽ गेलै। अखनो हमरा जे चौ अभी बखिए है, हैं? चौ में कीड़ा नहीं धरा है। सुनू ने, कीड़ा नहि धेलक हन। अहाँके तनिको शरम है आ चाहे अहाँ ओकरा बारेमे जानै छियै जे अहाँ बियाह कऽ लेने आइयो ओकर एकेटा बेटा छै। हाँ। कहियो जे मोह माया अगर बेटा पर आबि गेलै तऽ छोड़ि कऽ बुढ़ारीमे लात मारि देतै, चलते रहि जायत। दिमाग नहीं है। देखो, हम पैसा खर्चा क के एकरा से ठर सगाई अरे के तऽ लिए। बियाह केलियै तऽ बच्चा के किया रखली? किया रखली बच्चा के? हम के किया नहि रखली? आ जन्म बच्चा के हम रखबै? अच्छा, हैं? ई हाँ। केकर जन्म है, केकर बाढ़ है? केकर जन्म? मेरे पर जनैत होतै ना। सबसे बात एकर गलती है। आइए कहै छै बाप तऽ बाप छोड़ू, कहै छै माय मरने मरने, कहै छै बाप पितिया। हियाँ तऽ माये जे छै पितिया भऽ गेलै। आँय, अहाँके जन्मेलियै तखन दरेग नहि आयल? दरेग तऽ एलै, तऽ हम एकरा कतऽ रखी? हमरा अपने तऽ रहै के व्यवस्था नहि छल, तऽ हम बुढ़वा से बियाह कऽ लेली। रहै के व्यवस्था बुलबे लगना एकरा। आ जब हमरा से बियाह नहीं, हम शादी रखबे। कऽ लिया तऽ रिलेशन खत्म हो गया ना। शौक से लो पोसे ओ पाले वाला। तऽ मतलब अहाँ अलगे बियाह कऽ लेले, से अलगे बियाह कऽ लेले, तऽ कैला जन्मेली? तऽ ई कोर फुटवा ना खियतै, एकर जन्मले तऽ ई खियतै। हम लेके कतऽ हम जेबै? नहि रखबौ। हम कहाँ से खियबै? तू रखी, हम नहि हम नहि रखबै। है जो ओन्ने। है जो बनी। जो हम नहि जो बनी, जो। ऐसे के मार दिया। देखबी? हैं? देखबी? कथी देखबै? कथी देखबै? हाँ? दुनू जमा ले ले ना बेटा। बाय हे बाय, ई तऽ गांव समाज के सबके जे छै, हो, हो। सबके जे छै, सबके देख। पूरा वैल्यू नहि दै छै। अखनो कुछो नहि भेलै हन, की बुझली? अखनो गांव समाज के लोक आयल है कन अखन जे तो बात भेलै से भेलै, खत्म कर। आ लऽ एकर जो। बच्चा के जे माय बनही हां, लऽ जो। हम बाप बनबै। चल, जे गलती भेलै से भेलै, जाने अनजाने में हमहूँ गलती केलियै, तूहूँ गलती जा केलही। जा जा है तऽ हमरा की होतै? हम जे पैसा खर्चा कऽ के ठर सगाई के लिए से ओ बाप क्या लुआ ली है और कथी होतै? जा, बाप के लुआ लेबै का? कथी के पैसा खर्चा केलियै? एते दिन अहाँ जर रहली, पैसा खत्म। आ अब हमर घर ला सुधरि गेलक। अब हमरा बेटा है, हम अपना आइए, घर ला के जोड़े। से अहाँ के आबि गेल तऽ हमरा बिसरि गेलियै का? तऽ कथी करू? हमर घर ला दारू शराब पियै छलै, आब निमन हो गेलै। तऽ हम जाइ छी, ओतै अहाँके रहब। दुनू अरे हट साथी ना, हम चलि एलियै ना अपना बहू के लेला। चल। हाय, दूध के उठा। आब आइ से जे एकरा बापो मिल गेलै आ मायो मिल गेलै, आइ से एकरा कोई नहि अनेरुआ कहतै, ने कोई अनजनुआ कहतै। अब कोई नहीं अंदर को ओकरा जा दियो। रे, केना कऽ जा दियै? हम की करबै? की हम करबै? केकरा लऽ कऽ रहबै? अहाँ दोसर सास कनि बियाह उमरो कऽ के लेब। ख्याल करथी। ई बुढ़ारी में कहै छै जे जहाँ राम राम जपे के चाही तहाँ जे छै रोमांटिक मुंड होइ छनि बस। हे जा जा, दगली कुटनी से वहाँ सब दगली कुटनी छी, बुझियौ तऽ। आँय, इएह सब जे भड़का के मौगी के छिनवा देलक हन, बुझियौ। दर्शक बंधु, शौक में सोहारी आ केला के तरकारी कऽ देलक। कहली कि बुढ़ारी में जे एगो मौगी केली हँ ठर सगाई आ से ओकरा संगे भोग विलास करब, आ से देखियौ तऽ धोछिया सब दगली कुटनी सब जे भड़का देलक आ उमर दबा उठा पुठा कऽ लऽ गेलै, बुझियौ।